आजुक दिन मनुख जाति के जीवनक के पापक के कारणे तरह तरह के विपत्ति, उलझन, अशांति में पड़ि कऽ सच्चा जीवनक के ज्योति सँ भटकि गेलहुँ अछि। हुनका नहि मालूम छनि कि जीवनक के नीक ज्योति की अछि। यैह लेल टी डब्ल्यू आर इंडिया असक इजोत कार्यक्रम के लऽ कऽ अहाँ के बीच में प्रस्तुत कऽ रहल छथिन कि सभ जनजीवनक के उद्देश्य के समझि कऽ जीवनक ज्योति में आगाँ भऽ सकी आ परमेश्वरक संग हुनका मिलाप भऽ जाइ। यह बाइबलक सिलसिलेवार अध्ययन पर आधारित अछि। कृपया कऽ अहाँ देखू, सुनू, परमेश्वर अहाँ के जनजीवनक के ज्योति आ इजोत ठहरेक। आशा की ज्योत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन कऽ रहल छी। तहन अपन भाई के नेहसँ भरल अभिनंदन कऽ स्वीकार करू। आशा अछि अहाँ सब खूब नीके सुखे होयब, मुदा अहाँ अपन जिंदगीसँ संतुष्ट सेहो होयब। हमर भाई बहिन, एहिसँ बढ़ कऽ आर की हैत कि हमरा लोकनि परमेश्वरक वचनक क्रमबद्ध अध्ययन सीख रहल छी। आजुक दिन हमरा सब और एकटा विशेष अध्याय में पहुंच गेल अछि। ओ अध्याय थिक 7। एहि अध्याय में हमरा सब देखब कि परमेश्वर हमरा सभक कहैत छथि कि अहाँ सब ठाढ़ रहू, एम्हर ओम्हर नहि जाउ। दोसर बात अछि, पवित्र पोथी बाइबलक ई सबसँ दोसर पैघ अध्याय अछि। बड़ एहिसँ जे पैघ आ बड़ अध्याय थिक ओ थिक भजन 119। 119 भजन में परमेश्वरक ओहि सबटा वाचाक हमरा लोकनि देखैत छी जे आजुक दिन में पूरा भऽ रहल अछि। एहि अध्याय में हमरा लेल और अहाँक लेल बड महत्वपूर्ण संदेश लुकायल अछि। ओहि सबटा बातक अहाँ एहि 89 पद में देख सकैत छी। राजकुमारक भेंट तकर प्रकाशन एहिठाम कयल गेल अछि। पवित्र शास्त्र बाइबलक ई बड महत्वपूर्ण प्रभाग थिक। एहि अध्याय में हमरा लोकनि प्रभुक महिमा के देखैत छी कनिक हटि कऽ। ओ की थिक? आ जहन मूसा निवासक ठाढ़ कयलथि और अपन समस्त समानक साथ तकरा अभिषेक कऽ कऽ पवित्र कयलथि, तहन समस्त समान समेत वेदीक अभिषेक कऽ कऽ तकरो पवित्र कयलखिन। तहन इसराइलीक प्रधान जे अपन अपन पूर्वजक घरानाक मुख्य पुरुष और गोत्रक प्रधान भऽ कऽ गिनती लेबाक काजमे नियुक्त कयलथि। एहिठाम देखै छी कि जे नियुक्त कयल गेल छलाह, जे इसराइलीक प्रधान गोत्रमे सँ चुना कऽ नियुक्त कयल गेल छलाह, हुनका सभक जे काज पिता परमेश्वरक दिस सँ भेटल रहनि, ओहि सबटा काजक खूब स्पष्ट जकाँ मूसा ओहि सब प्रधानके अभिव्यक्त कऽ देने छलाह, जाहिसँ हुनका कोनो तरहक समस्या नहि आबनि कि हुनका की काज करबाक छनि। हमरो सब सेवकाईमे जहन रहैत छी तऽ एहि बातक स्पष्टीकरण रहबाक चाही कि अमुक व्यक्तिके अमुक काज भेल आ अमुक मनुखके ई करबाक छनि। ई कथा बड्ड जरूरी आ बड्ड आवश्यक सेहो छल। ओ अपन पवित्रताक ऊपर ध्यान राखैत छथि आ प्रभुमे आगाँ बढ़बाक सबके आज्ञा दैत छथि। तहन प्रभु मूसासँ कहलनि, वेदीक अर्पण कऽ लेल प्रधान लोकक अपन अपन भेंट आ अपन अपन नियत तिथि पर चढ़ाबैक। तैं जे पुरुष पहिल दिन अपन भेंट लऽ कऽ गेलाह ओ यहूदा कुलवाला अम्मीनादाबक पूत नहसोन रहथि। एहिठाम पिता परमेश्वर एके कुलक प्रधानके एहि बातक लेल ओहिठाम नियुक्त कयने छथि कि हुनका सभक कोना पिता परमेश्वरक लग आबैक छनि। हुनक भेंट ई रहनि, पवित्र स्थानक तलक अनुकूल 1.5 किलो चानीक एक परात आर 800 ग्राम चानीक एक कटोरा, ई दोनों अन्न बलिक हेतु तेलसँ सनल और मैदासँ भरल रही। तकरा बाद धूपसँ भरल 120 ग्रामक सोनाक एकटा धूपदान, होम बलिक हेतु एकटा पशु और एकटा आर दोसर पशु, पाप बलिक लेल एकटा पशु आर मेम बलिक लेल सेहो एकटा पशु आदि। अम्मीनादाबक पुत नहसोन ई भेंट रहनि बा यह हुनका चढ़ेबाक आज्ञा भेटलनि। एहि बातक अहाँ 11 पदसँ लऽ कऽ 17 पदमे देख सकैत छी। एहिठाम पिता परमेश्वर एहि बातक ज्ञान हुनका सभक दऽ रहल छथि कि अहाँ की करैत छी। की अहाँ एहि बातक ऊपर विश्वास राखैत छी कि एहि तरहक आज्ञा पिता परमेश्वर हुनका किएक देलनि? तहन हम अहाँके कहब कि पिता परमेश्वर कोनो काज जे करैत छथि तकर एकटा नीति निर्धारण होइत अछि कि हमरा सभक कोन काज कोना कऽ करबाक अछि। हमरा सब जहन अपन आत्मिक जिंदगीमे आगाँ बढ़ैके इच्छा राखैत छी तऽ खूब नियत समय पर सबटा काजके करबाक अछि बा एना कहियो कि नित्य कर्म प्रदीप बनेबाके जरूरत अछि। जँ हमरा सभक लग नित्य क्रम प्रदीप नहि अछि तऽ हमरा लोकनि कोना कऽ एहि सबटा काजक कऽ सकैत छी? अहाँ जानिते होयब जे ई सब भेंटक प्रभुके चढ़ा रहल छथि। कि अहाँ हुनक दानक रुचिकर नहि देखैत छी? हम तऽ कहब कि ओतेक नहि अछि हुनका सभके दान रुचिकर। ई तऽ एहिठाम एहि बातक सूची दऽ रहल छथि कि हुनका सभक की सब चढ़ेबाक छनि। एकटा सूची हुनका भेट रहल छनि। मुदा प्रभु ओहि आदमीके जानैत छथि जे ई की सब भेंट लऽ कऽ हमरा लग चढ़ेबाक हेतु आयल छथि। आब दोसर मनुख अपन भेंट लऽ कऽ आबि रहल छथिन। पद 18 के जँ अहाँ कनिक ध्यान दऽ कऽ पढ़बै तऽ एहि बातक अहाँ ओहिठाम देख सकैत छी। आ दोसर दिन इस्साकार के प्रधान सुआरक पुत नतनेल भेंट लऽ कऽ अयलाह। एहि बातक अहाँ 18 पदमे देख सकैत छी। आब अहीँके जानैके इच्छा भेल होइत कि ओ ओहिठाम की लऽ कऽ आयल छलाह। नतनेल वएह सब वस्तुक लऽ कऽ आयल छलाह जे सब वस्तुक लऽ कऽ नादाबक पुत आयल रहथि। पवित्र पोथीमे एहि विषयक ऊपर बतायल गेल छैक जे ओ सब वस्तुके प्रभु ग्रहण कयलखिन, कारणे ओ सब वस्तु बड पवित्र भावसँ आनल गेल रहैक। हमर भाय बहिन, कोनो वस्तुके जँ अहाँ पवित्र भावसँ पिताक लग आनने छियै तऽ निश्चित रूपेण ओ ग्रहण करताह, आ जँ अहाँ हुनका पवित्र भावनासँ नहि आनने छियै तऽ पिता परमेश्वर तकरा पवित्र भावनासँ ग्रहण नहि करताह। प्रभु यीशु मसीह एहि बातक जानैत छथि जे अहाँ हुनका हेतु कतेक प्रेम राखैत छी, अहाँके हृदय हुनका हेतु खुजल अछि कि नहि ओ जानैत छथि। अहाँके संगे कतेक दूर धरि अहाँ जा सकलहुँ हेँ तकरो प्रभु यीशु मसीह जानैत छथि। ई सबटा महत्वपूर्ण बातक हमरा लोकनि एहि अध्यायमे एहिठाम वर्णन कऽ रहल छी। एहि विषयमे खोलि कऽ एहि बातक बतायल गेल छैक कि एहि कारणे सबटा बात प्रभु परमेश्वर खोलि कऽ मनुख जातिके बता देलखिन, जाहिसँ हुनका मनमे कोनो तरहक संदेह नहि रहनि कि प्रभु हमरा नहि बतेलखिन कि हमरा सब कोना कऽ पापसँ उद्धार पायब। हमर मित्रवर, प्रभुक दयाक आगू आओर कोनो किछु नहि कऽ सकैत छथि, एहि बातक एहिठाम सेहो बतायल गेल छैक। परमेश्वरक महिमा, तकर कृपा आ करुणाक एहिठाम हमरा लोकनि देख रहल छी। अध्याय 8 आरंभ एहि तरह होइत अछि जे दिया कोना कऽ जरावल जायत, अर्थात पवित्र स्थान पर आर परम पवित्र स्थान पर। एहिठाम जे दिया शब्द अछि से इजोतक जीत प्रकाशन करैत अछि, अर्थात दिया इजोतक एकटा प्रतीक अछि। दिया प्रभु यीशु मसीह छथि आ इजोत सेहो वएह छथि, आ संतोष आ सबटा बातक के पराकाष्ठा पर वएह विराजमान छथि। पहिने तऽ एहि तरहक आभास नहि भेल छल, मुदा जहन हमरा लोकनि पवित्र पोथीके अध्ययन कयलहुँ हेँ तहन हमरा लोकनि एहि बातक देखैत छी जे लोकसभ दियाके जरा कऽ दीवठक ऊपर राखैत छथि, अर्थात ओ पवित्र स्थानक दिस इशारा करैत अछि कि प्रकाशके जँ अहाँ लुका कऽ राखबैक तऽ कतेक दिन अहाँ लुका कऽ राखि सकैत छी आ तकरासँ अहाँके कोनो फायदा नहि भेटत, सेहो एहिठाम एहि बातक बतायल गेल छी। एहि पोथीके दिस जँ अहाँ खूब नीकसँ देखबै तऽ एहि अध्यायक विशेष रूपे एहि बातक ऊपर जोर देवल गेल अछि कि निर्जन प्रदेशमे यात्रा करैत कालमे पवित्रताक ऊपर विशेष रूपे मूसा ध्यान दैत छथि कि हुनक भाय बहिन अर्थात इसराइली प्रजा पवित्रताक दिस आगाँ बढ़ैत रही। जे केओ प्रभुके पाछाँ जावला छथि हुनका सभक पवित्र जिंदगी बितेबाक छनि और पवित्र रहबाक आज्ञा सेहो देवल गेल छनि। आ पुनः प्रभु मूसासँ कहलनि, हारूनके समझा कऽ ई बाजियौक जे जहिया जहिया अहाँ दियाके जरायब तहिया तहिया सातो दियाके इजोत दिवटक सन्मुखमे हुएक। हारून ओही तरह कयलथि जे आज्ञा प्रभु मूसाके देने रहथि, तकरे अनुसार ओ दियाके जरौलखिन जाहिसँ ओ दिवटक सन्मुखमे इजोत दैक। एहिठाम हमरा लोकनि हुनक आज्ञाक ऊपर देखै छियै जे ओ कतेक नीकसँ तकर स्वीकार करलाह आ तकरा ओ करलखिन। अर्थात जे किछु आज्ञा प्रभु हुनका देलखिन तकरा ओ हूबहू कऽ कऽ देखा देलखिन कि हे प्रभु देखियौ, हम वएह कयलहुँ जे एहि बातक आज्ञा हमरा देने छलहुँ। दिवटक बनावट एहि तरहक रहैक, ई पायासँ लऽ कऽ फूल धरि गड़ल सोनाके बनायल गेल रहैक। जे नमूना प्रभु मूसाके देखौने रहथि तकरे अनुसार मूसा दिवटके बनौलखिन। एहि बातक हमरा लोकनि सेहो देखैत छी कि कोन तरहक दिवट होइतैक आ कोन तरहक दिया होइतैक आ कोन वस्तुसँ बनावल होइतैक, एहि सबटा बातक आज्ञा पिता हुनका दऽ रहल छथिन आ वएह बातक मूसा अपना जिंदगीसँ कऽ रहल छथि। ई सबटा बात हमरा सभक मनुख जातिके बता रहल अछि कि हमरा लोकनि कोना कऽ परमेश्वरक दिस आयब, कोना हुनक आज्ञाके मानब आ कोना कऽ हुनका संगे चलब। ई सुन्दर दिवट मिलाप वाला तंबूक एक प्रमुख वस्तु रहैक। एहिठाम हमरा सब प्रभु यीशुक बड स्पष्ट चित्रण देख रहल छी। एहि बातक अहाँ मिलाप वाला तंबू में जतऽ ओ छथि अर्थात परम पवित्र स्थानक दिस इशारा करैत अछि। प्रभु यीशु मसीहक महिमा सेहो एहिठाम प्रकट होइत अछि। मुदा एहि कालमे प्रभु यीशु मसीहक देही धारण नहि भेल रहनि, ई एकटा सत्यक सेहो गाथा थिक, एहिमे संदेह नहि अछि। एहिठाम वेदीक लग दिया पवित्र आत्माक दिस इशारा करैत अछि। एहि दियामे हमरा सब प्रभु यीशुक सुन्दरता और स्पष्टताके देख रहल छी। एहिठाम आर प्रभु यीशुक बड स्पष्ट चित्रण सेहो हमरा लोकनि देख रहल छी जे केओ एहि संसारमे अबैया छथि जे मनुख जातिके उद्धारकर्ताक रूपमे चित्रित भऽ जेताह। आब हमरा लोकनि देखैत छी आर एकटा पवित्रताक ऊपर बात। प्रभु मूसासँ कहलनि, इजरायलीक मध्यमे सँ लेवीक अलग कऽ कऽ शुद्ध करू। हमर भाय बहिन, जँ प्रभु अहाँक उपयोग करबाक इच्छा राखैत छथि तऽ अहाँके शुद्ध करताह, मुदा एहिमे संदेह नहि कि अहाँ अशुद्धे रहि कऽ पिता परमेश्वरक सेवा कऽ सकलहुँ हेँ। एहिठाम मूसाक माध्यमसँ इजरायलीक लेल एकटा सनेस अछि। ओ सनेस थिक कि जकरा प्रभु इस्तेमाल करता, अर्थात जिनक प्रयोग प्रभु करबाक इच्छा राखैत छथिन तकरा प्रभु शुद्ध सेहो कऽ देथिन। एहिमे कोनो संदेह नहि थिक। प्रभु शुद्ध करऽवला छथि आ जे केओ अशुद्ध रहताह हुनका कहियो परमेश्वर इस्तेमाल नहि करथिन। आ एहिठाम हमरा सब देख रहल छी जे ओ कोना कऽ लेवीके शुद्ध करैत छथि। आब हमरा सब पद 7 आ पद 8 के सेहो देख रहल छी। हुनका शुद्ध करबाक हेतु एना करब, पावन करऽवला जोल हुनका ऊपर छींट कऽ आ फेर ओ सर्वांग मुंडन करेबाक वस्त्रक धोइ कऽ आ स्वयं के स्वच्छ करैक, एहि बातक एहिठाम बतायल गेल छै 7 पदमे 8 अध्यायक। तहन ओ तेलसँ सौनल मैदाक अन्न बलि समेत एक पशुके आनेक, अहाँ पाप बलिक लेल एकटा आर दोसर पशुके लऽ लेब। एहि बातक एहि अध्यायके 8 पदमे बतायल गेल छै। सबसँ पहिने अहाँ हुनका सभक ऊपर पावन जलक छीटब, एहि काजक ओहिठाम कयल जाय। तकरा बाद अपन सबटा अंगक मुंडन करायब रहनि आ तेसर हुनका सभक अपन सबटा वस्त्रक धोइ कऽ अछि। एहिठाम जे हमरा लोकनि देख रहल छी, शारीरिक पवित्रताक ऊपर ध्यान देवल गेल अछि। जँ मानि लियौ हमरा सभक मने आ तने स्वस्थ नहि रहत तऽ हमरा लग कोना कऽ स्वस्थ मन रहत? हमरा लोकनि एहि बातक गामो पर रहि कऽ सीख सकैत छी जे हमरा लोकनि जे सब वृद्ध छथि, जे हमरा सभक नजरिमे आदरणीय लोक छथि, ओहो एहि बातक शिक्षा दैत छथिन कि अहाँ जँ स्वस्थ रहैके इच्छा राखैत छी तऽ अपन तनके खूब साफ सुथरा राखू। आ चारिम काज जे छल हुनका सभक ओ छल अन्न बलि आओर पाप बलि चढ़ेबाक। की अहाँ एहि बातक स्मरण राखैत छी जे अहाँ सब सीख रहल छी? कि अहाँ सुनि कऽ एहि कानसँ सुनलहुँ हेँ आ ओहि कानसँ निकालि देलहुँ हेँ? एहिठाम एकटा आचार्य अर्थात पवित्र पोथीक एकटा विद्वान एहिठाम बता रहल छथि कि जे करबाक आज्ञा प्रभु दैत छथि तकरा हमरा लोकनि सुनि कऽ अनेरे निकालि तऽ नहि दै छी वा तकरा कऽ रहल छी। हमर भाय बहिन, एहि तरहक विशालताके हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। प्रभु यीशु मसीहक शोणित हमरा सभक सबटा पापक क्षमा कऽ सकैत अछि। ओ अहाँक सबटा पाप आ अधर्मक क्षमा करताह, एहि बातमे अहाँ संदेह नहि राखब। पहिल यूहन्नाक पोथी तकर 1 अध्याय आ तकर 7 पदमे एहि बातक अहाँ पढ़ि सकलहुँ हेँ। अहाँ अब इजोतमे चलि रहल छी, अर्थात अब अहाँ जिंदगीक इजोतमे चलि रहल छी। ओ जिंदगीक इजोत के छथि? हमर प्रभु यीशु मसीह थिकाह आर अहाँक प्रभु यीशु मसीह थिकाह। उद्धारकर्ता प्रभु यीशु मसीह हमरा सभक एहिठाम यह पावन वचन दऽ रहल छथि। एहि चारू बातक प्रकाशन आ तकर विधानक ऊपर एहिठाम चर्चा कयल गेल छैक। यूहन्नाक पोथी तकर 3 अध्याय में अहाँ एहि बातक पढ़ि सकलहुँ हेँ। यूहन्नाक पोथी तकर 13 अध्याय के 8 पद में सेहो एहि बातक ऊपर प्रकाशन कयल गेल छैक। जहन हमरा लोकनि यूहन्नाक पोथीक अध्ययन करब तहन एहि बातक विशेष रूपे देखब। हमर प्रभु एहिठाम कहैत छथि कि ओ संसारक प्रभु छथि, तहन ओ अहूँक प्रभु भेलाह। प्रभु यीशुक शोणित अहाँक अधर्मक दूर करबाक हेतु बहुत अछि। आउ आर हमरा सब एक दूटा पदक देखब। हुनका सभक इजरायली में से अलग करब, ओ हमरे ठहरताह। एहि बातक हमरा लोकनि 14 पद में देखैत छी। एहि पदक आउ एक बेर आर पढ़ी। हुनका सभक इजरायली में से अलग करब, ओ हमरे ठहरताह। हुनका लऽ कऽ हम हारून आर हुनक पुतक इजरायली में से दान कऽ कऽ दऽ देलहुँ हेँ, जाहिसँ ओ मिलापवला तम्बू में इजरायलीक निमित्त सेवकाई आर प्रायश्चित करऽ लेल एना ठाढ़ रहैक। नहि भऽ जाइक जहन इस्राएली पवित्र स्थानक समीप आबैक तहन हुनका ऊपर कोनो महाविपत्ति नहि आबैक। एहिठाम पिता परमेश्वर अपन लोकक क्षमा के साथ साथ हुनका बता रहल छथि कि अहाँ सबके की करबाक छनि। आबैक गिनती 8 अध्याय के 19 पद में एहि बातक बतायल गेल छैक। एहि बातक अहाँ स्मरण करब जे जाहि बातक पहिल यूहन्नाक पोथी में लिखल गेल अछि 1 अध्याय के 7 पद में, ओहि बातक एहिठाम पूरा होइत हमरा लोकनि देखैत छी। हमरा सब प्रभु यीशु के थिकहुँ हेँ। ई कतेक महान बात अछि जे ओ हमरा सभक लेल चिंता राखैत छथि। जे लेवीक करबाक अछि ओ सबटा तऽ वएह थिक। 25 बरखक अवस्थासँ लऽ कऽ ओहिसँ अधिक उमिरमे ओ मिलापवला तम्बू सम्बन्धी काज करबाक हेतु भीतर उपस्थित होइल करैक। एहिठाम पिता परमेश्वर बड़ स्पष्ट आज्ञा हुनका दऽ रहल छथिन। हमर भाय बहिन, एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देख रहल छी। जहन ओ 50 बरखक भऽ जाइक तहन ओ ओहि सेवाक हेतु नहि आबैक और नहि ओ काज करैक। एहिठाम पिता परमेश्वर एकटा जे आज्ञा दऽ रहल छथि कि जहन ओ 50 बरखक भऽ जाइक तहन ओ एहि काजक करबाक लेल आगू नहि बढ़ैक। एहिमे की भेद लुकायल रहैक? पवित्र पोथीक एकटा विद्वान आचार्य मेगी एहिमे अपन विचार प्रकट करैत कहैत छथि कि प्रभु चाहैत रहथिन कि जहन उमिर हुनका सभक काज करैत करैत 50 बरखक भऽ गेलनि तहन आब हुनका सभक कनेक कालक लेल आराम दऽ कऽ आर बेसी पवित्रताक साथ आगू आबैक, जाहिसँ जे युवा पीढ़ी प्रभुक सेवकाईके लेल आगू आबि रहल अछि ओ हुनका लेल एकटा नमूना ठहरैक। तहन हम आचार्य जी के बातसँ सहमत छी कि जे युवा पीढ़ी परमेश्वरक सेवकाईमे आगू आबि रहल छथि ओ आर बेसी पवित्रताक साथ अपन जे पैघ छथि, जे वृद्ध लोक छथि, हुनकासँ सीख कऽ आबैक। मुदा ओ अपन भाय बंधुक साथ मिलाप वाला तंबूक लग रक्षा कऽ काज करल करैक और कोनो प्रकारक सेवकाई नहि करब। लेवीक जे काज सौंपल जायक हुनका विषयमे अहाँ ओही तरह एहिठाम करैत रहब। ई बात सेहो पिता परमेश्वर सिखा रहल छथिन। मुदा ओ अपन भाय बंधुक साथ मिलाप वाला तंबूक लग रक्षा कऽ कऽ काज करैत करिक। एहिठाम जाहि बातक ज्ञान सिखायल गेल छैक ओ थिक कि हमरा सब कोना कऽ अपन आत्मिक जिंदगीके रक्षा रखवाली करब। कहियो कहियो हमरा लोकनि एहि बातसँ संतुष्ट भऽ जाइत छी कि आब हमरा सब तऽ परमेश्वरक उद्धारकर्ता मानि चुकलहुँ हेँ, आब हमरा सभक आत्मिक जीवन जियैके कोनो आवश्यकता नहि थिक। हमर भाय बहिन, यही बातक ऊपर आचार्य एहिठाम कहैत छथि कि जे केओ एहि तरहक बात सोचैत छथि, अर्थात हुनक जिंदगीमे अखन पिता परमेश्वरक आत्मा नहि आयल छथिन। एहिठाम सेवकाईके ई काजमे मूसाके माध्यमसँ पिता परमेश्वर इसराइली सबके बता रहल छथि कि जे लेवी लोक छथि, जे काज हुनका सौंपल गेल छनि वा काज ओ करैक, एहि बातक ऊपर अहाँ ध्यान देब। ई आज्ञा महायाचकके भेटलनि जे मूसाके माध्यमसँ हुनका लग सनेस अयलैक। एहि बातक अहाँ 24 पदसँ लऽ कऽ 26 पदमे देख सकैत छी। मुदा ओ अपन भाय बंधुक साथ मिलाप वाला तंबूक लग रक्षा कऽ कऽ काज करल करैक और कोनो प्रकारक सेवकाई नहि करिक। लेवीक जे काज सौंपल गेल छनि वएह ओ काज करैत रहैक। एहि बातक ऊपर ध्यान रखनाइ जरूरी रहैक। मिलाप वाला तंबूक सफाईक काज लेवीके सौंपल गेल रहनि। अब एहिठाम तऽ स्पष्ट भऽ गेल होइत कि पिता परमेश्वर लेवीके की काज देलखिन। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जे काज लेवीके भेटलनि, आजुओक दिन हमरा सब वएह काज करैत छी कि हमरा सब अपन जिंदगीके पवित्रताके लेल अपन जिंदगीके साफ सुथरा करनाइ बड्ड जरूरी अछि। आजुक अध्ययन एहिठाम जँ हमरा लोकनि कहब कि खत्म कऽ देब तऽ नीक नहि होइत। एक दूटा बातक हमरा लोकनि आर देखब। आचार्य एहिठाम कहैत छथि कि जँ अहाँ प्रभुक इच्छाके पूर्ण करबाक इच्छा राखैत छी, जँ अहाँ चाहैत छी कि अहाँके जिंदगीमे परमेश्वरक बात पूर्ण होइक, जँ अहाँ चाहैत छी कि अपन जिंदगीके खूब चमकाव दियैक, तहन ई तीनों बातक लेल जरूरी अछि कि पवित्र पोथीक अध्ययन क्रमबद्ध करू। किएक तऽ जँ अहाँ क्रमबद्ध अध्ययन नहि करब, मानि लियौ आइ अहाँ 4 अध्यायके अध्ययन कऽ रहल छी आ काल्हि अहाँ 10म अध्यायके अध्ययन करब, तऽ अहाँके विशेष फायदा नहि भेटत। हम ई नहि बाजि रहल छी जे 4म अध्याय परमेश्वरक छैक आ 10म अध्याय परमेश्वरक नहि छैक। अब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके बेरा भऽ रहल अछि। हँ, हमरा एहिठाम पाती लिखनाइ नहि बिसरायब। पाती अवश्यके जरूर लिखैत रहब। प्रभु यीशु मसीहक नेह सैद घड़ी अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैत।